मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अन जैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संघीयता के व्यवस्था क लाओल जाय वाला संविधान स्वीकार्य नहीं है संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के कहब। भारतीय आईएनजीओ संविधान तैयार क चुकल नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष बिजुक्षे के दावा। देउवा पक्षधर केने हस्ताक्षर संकलन बेमौसम के बाजा रहल कांग्रेसक महामंत्री सिंहक धारणा। जनकपुर भिटामोड़ सड़क खंड अंतर्गत बस व्यवसायी संघ द्वारा संचालित बस सब में मनपर्दी भाड़ा वसूली कैल जा रहल विद्यार्थी सभक आरोप। समाचार विस्तार में। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा संघीयता के व्यवस्था क लाओल जाय वाला संविधान स्वीकार्य नहीं है बतौलक अछि। प्रमुख तीन दल संग आजुक विमर्श में मधेसी मोर्चा प्रमुख तीन दल संघीयता लाके व्यवस्था क संविधान लाव चाहने कहैत ओहन संविधान अपना सबके कोनो हालत में मान्य नहीं है बतौलक अछि। मधेसी मोर्चा संघीयता के व्यवस्था क संविधान जारी करऽ बारे विमर्श बढ़ल कहैत गंभीर आपत्ति जनौलक अछि। ओ सब राज्य पुनर्संरचना आयोग गठन करऽ के कांग्रेसक अड़ान संघीयता के बात दबा क संविधान जारी करऽ के षड्यंत्र रहल बतौलक अछि। मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक के सह अध्यक्ष राजकिशोर यादव कहलनि जे संघीयता के व्यवस्था क संविधान लाव के चर्चा चला क मधेसी तथा जनजाति के प्रतिक्रिया देख चाहि रहल अछि त ओकर परिणाम गंभीर हैत। बैसार में मधेसी मोर्चा राज्य पुनर्संरचना आयोग कोनो हालत में स्वीकार्य नहीं हैत अड़ान सेहो दोहरौलक अछि। मधेसी मोर्चा के अड़ानक बाद कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल आयोग गठनक अड़ान सँ पाछू हटऽ के अधिकार अपना के नहीं रहल कहैत पार्टी में विमर्श करब बतौलनि अछि। बैसार में एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड कांग्रेस आ मोर्चा बीच भेल सहमति अपना सबके मान्य हैत बतौने छलथि। नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष नारायण मान बिजुक्षे भारतीय आईएनजीओ संविधान तैयार क चुकल दावी कयलनि अछि। रक्त संचार क्लब भक्तपुर आई आयोजन केने कार्यक्रम में अध्यक्ष बिजुक्षे प्रमुख तीन दल संविधान निर्माण से बेसी सरकार बनाबऽ या खसाबऽ में लागल आरोप लगौलनि। दल सब सरकार बनाबऽ या खसाबऽ लगला से संविधान सभा के पछिला बेर थपल गेल समय में संविधानक एकीकृत मस्यौदा नहि आउत बतौलनि अछि। पार्टी के अध्यक्ष बिजुक्षे मंत्री परिषद विस्तार केनाई प्रधानमंत्री के अधिकार भेल कहैत एहि के बारे में टिप्पणी केनाई आवश्यक नहि रहल बतौलनि अछि। हरेक वर्ष नेपाली सेना में 10,000 नया भर्ती होइत अयला सँ बीतल किछु वर्ष सँ रुकला सँ देश के लेल खतरा भेल बतौलनि अछि। सेना समायोजन तत्काल होबऽ पड़त कहैत ओ लड़ाकू के समूहगत प्रवेश नहि भऽ सेना के मापदंड आ योग्यता के आधार में प्रवेश कराबऽ पड़त बतौलनि अछि। देश के राजनीतिक अवस्था आ संघीयता सँ देश टुकड़ा होबऽ सकत कहैत नेपाल मजदूर पार्टी किसानक अध्यक्ष बिजुक्षे एक मधेश एक प्रदेश सँ देश विखंडन हैत दावा कयलनि अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल साउन 28 गते भीतर शांति आ संविधान निर्माण में ठोस प्रगति नहीं भेल त राजीनामा दऽ देब दोहरौलनि अछि। सिंहदरबार में आई बैसल मंत्री परिषद के बैसार में प्रधानमंत्री खनाल अपन दिन गनती शुरू भेल जानकारी करौने प्रवक्ता गंगालाल तुलाधर जानकारी देलनि। तुलाधर के अनुसार प्रधानमंत्री खनाल एखन अपने सब दल सब बीच के सहमति के लेल क्रियाशील रहल सेहो उल्लेख कयलनि। बाकी 9 दिन में कोनो ठोस प्रगति आ सहमति नहीं भेल त तत्काल राजीनामा दऽ देब प्रधानमंत्री के कहब उद्धृत करैत प्रवक्ता तुलाधर जानकारी देलनि। माओवादी सिफारिश में नियुक्त नया मंत्री सब शपथ लेलाक बाद पहिल बेर बैसल बैसार में प्रधानमंत्री खनाल पद में रह धरि शांति आ संविधानक लेल काज करक निर्देशन देने छलथि। एहि बीच मंत्री परिषदक बैसार नेपाल विद्युत प्राधिकरण के अध्यक्ष ऊर्जा सचिव होबक निर्णय कयलक अछि। ऊर्जा मंत्री गोकर्ण विष्ट एहि संबंध में प्रस्ताव मंत्री परिषद में ल जाय सँ पहिने निर्णय कयने छलथि। मंत्री परिषद निर्णय के बाद ऊर्जा सचिव बालानंद पौडेल प्राधिकरण कर्णक अध्यक्ष भेल छथि। एहि सँ पहिने विभागीय मंत्री प्राधिकरण अध्यक्ष होबक व्यवस्था छल। जनकपुर भेटामोड़ सड़क खंड अंतर्गत बस व्यवसायी संघ धनुषा द्वारा संचालित बस सब में मनपर्दी भाड़ा ल रहल विद्यार्थी सभक आरोप अछि। विद्यार्थी सभक लेल निर्धारण कयल गेल छूट कटौती नहि क सर्वसाधारण जतेक भाड़ा वसूली क रहल जनकपुर में अध्ययनरत किछु विद्यार्थी सब जनौलक अछि। मनपर्दी भाड़ा वसूली के कारण विद्यार्थी सब समस्या भोग पर बाध्य अछि। एम्हर बसक कंडक्टर डीजल के भाव बढ़ला के कारण एहन भाड़ा वसूली कयल जा रहल जनौलक अछि। विद्यार्थी सभक अनुसार डीजल के भाव बढ़नाइ के समस्या बस कर्मचारी, बस व्यवसायी संघ, आयल निगम तथा सरकारक अछि, मुदा विद्यार्थी सबके ई समस्या देखा क ओ सब एहन मनपर्दी भाड़ा वसूली क रहल अछि। देश भरि बस व्यवसायी संघ द्वारा संचालित लंबा दूरी स ल क छोट दूरी धरि ई समस्या रहला के कारणे देशक विभिन्न स्थान में भाड़ा के ल क विवाद होइत आबि रहल ऊपर संघ मौन भ क बैसल रहैत अछि। ई समस्या समाधानक लेल विद्यार्थी सब संघ स अपील सेहो कयलक अछि। अति शीघ्र ई समस्या समाधान नहि भेल त विद्यार्थी संगठन मार्फत आंदोलन करब उक्त विद्यार्थी सब चेतावनी देलक अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाशमान सिंह पार्टी के संसदीय दलक नेता परिवर्तन के लेल वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पक्षधर कयने हस्ताक्षर संकलन बेमौसम के बाजा रहल बतौलनि अछि। प्रेस यूनियन सप्तरी द्वारा आई राजविराज में आयोजित पत्रकार सम्मेलन में महामंत्री सिंह हस्ताक्षर संकलन अभियान के अपने पार्टी के संगठित रूप में आगू बढ़ावा में अवरोध के रूप में लेने बतौलनि अछि। ओ कांग्रेस सँ प्रधानमंत्री बनऽ के सपना देख कऽ संसदीय दलक नेता बन हस्ताक्षर संकलन केनाइ बेटा हैत कहिया कहिया शर्ट सियाउ अखन जेहन भेल कहैत टिप्पणी कयलनि। महामंत्री सिंह विशेष समिति के बैसार में अनुपस्थित भ माओवादी शांति प्रक्रिया के आगू बढ़ाबऽ नहि चाहने आरोप लगौलनि। 5 बुंदे सहमति के संसद समेत अनुमोदन क चुकल अवस्था में मंत्री परिषद पुनर्गठन केनाइ संसदीय अभ्यास आ मान्यता विपरीत रहल कहैत ओ प्रधानमंत्री झलनाथ खनाल के एको मिनट कुर्सी में बैसनाइ के औचित्य नहि रहल दावा कयलनि अछि। कांग्रेस नेता प्रकाश शरण महत देश में अधिनायकवाद लादऽ के षड्यंत्र भ रहला सँ लोकतंत्र के लेल कांग्रेस आंदोलन जारी राखत बतौलनि अछि। सरकारक नेतृत्वकर्ता दल एमाले के द्वैध चरित्रक कारण माओवादी के अधिनायकवाद लादऽ आसान भेल ओ उल्लेख कयलनि। आई चितवन के शारदा नगर में आयोजित कार्यकर्ता प्रशिक्षण में बजैत महत लोकतंत्र पर होबय वाला सब आक्रमण के कांग्रेस डटि कऽ सामना करत बतौलनि अछि। एहि अनुसार देशभरि कांग्रेस जागरण अभियान शुरू कयने महत बतौलनि अछि। जेठ 14 गते थपल गेल संविधान सभा के 3 महीने म्याद में सेहो खासे प्रगति होबऽ के अवस्था नहि रहल कहैत भादव 14 बाद के स्थिति के लेल मानसिक रूप में तैयार रह कार्यकर्ता सबके निर्देशन देलनि अछि। प्रधानमंत्री तत्काल शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाब खाका लाभप्रद बतबैत महत नहि हैत त राजीनामा दऽ कऽ कांग्रेस नेतृत्वक सरकार के लेल बाट खोलऽ पड़त धारणा रखलनि अछि। जागरण अभियानक लेल चितवन खटल महत कार्यकर्ता प्रशिक्षण संगे सचेतना अभियान सेहो संचालन कऽ रहल छथि। एमाले सलाहकार परिषदक अध्यक्ष एवं अनुशासन आयोगक सदस्य सिद्धिलाल सिंह प्रधानमंत्री एवं पार्टी अध्यक्ष झलनाथ खनाल आगामी साउन 21 गते बैसयवला केंद्रीय कमिटी बैसारक निर्णय नहि मानत त विशेष महाधिवेशन बजा कऽ अध्यक्ष पद सँ हटाबऽ के चेतावनी देलनि अछि। रिपोर्टर्स क्लब के आजुक साक्षात्कार में सिंह माओवादी मंत्री सबके शपथ नहि कराबक स्थायी कमिटी के निर्णय के व्यवस्था कऽ कऽ अध्यक्ष खनाल पार्टी के अनुशासन उल्लंघन कयने दावी करैत अनुशासन उल्लंघन करऽ के कार्रवाई करऽ के दावी कयलनि अछि। पार्टी सँ ऊपर केओ नहि अछि, पार्टी के अनुशासन उल्लंघन करऽ वाला के कार्रवाई हैत। ओ कहलनि जे झलनाथ खनाल सेहो पार्टी सँ ऊपर नहि छथि। सिंह आगामी केंद्रीय कमिटीक बैसार सँ अध्यक्ष खनाल पार्टी निर्णय के उल्लंघन कयने विषय में गंभीरतापूर्वक विमर्श कऽ कऽ सरकार सँ फिर्ता बजाबऽ धरि के निर्णय करऽ के दावा कयलनि अछि। आई नाग पंचमी पावन हिन्दू परंपरा अनुसार घर के मुख्य द्वार में नाग के चित्र टाँसि कऽ विधि पूर्वक पूजा पाठ कयल जा रहल अछि। नाग के पानि आ बरसात के देवता मानैत पूजा पाठ कयला पर घर के नाग के वास हेबाक आ एहि सँ लक्ष्मी के घर में प्रवेश हेबाक विश्वास के संग नाग पूजा करबाक प्रचलन अछि। प्रत्येक वर्ष श्रावण शुक्ल पंचमी के दिन अर्थात आजुक दिन नाग पंचमी पावनि मनाओल जाइत अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संघीयता के व्यवस्था क लाल जायवाला संविधान स्वीकार्य नहीं है संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के कहब। भारतीय एनजीओ संविधान तैयार क चुकल नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष बिजुक्छे के दावा। देउवा पक्षधर के हस्ताक्षर संकलन बेमौसम के बाजा रहल कांग्रेसक महामंत्री सिंहक धारणा। जनकपुर भिटामोड़ सड़क खंड अंतर्गत बस व्यवसायी संघ धनुषा द्वारा संचालित बस में मनपर्दी भाड़ा वसूली कैल जा रहल विद्यार्थी सभक आरोप। अखनुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? हटकर सुनु आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात रही सुनु। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात रही सुनु। सुनु सुनु मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।